हेलो प्रणाम, सब गोटे के स्वागत करै छी हमर मिनी ब्लॉग में। और आइ बहुत ही इम्पोर्टेंट दिन छलैया। आइ जे छै से हम सब कम्बल वितरण के लेल सखी बहिनपा के पूरा टीम के तरफ से गेल छलहुँ हेँ। तऽ अहाँ सबके पूरा मिनी ब्लॉग में देखायब केना कम्बल वितरण भेलै, कते गोटा आयल छलखिन हेँ, ओ सब चीज। सबके हमर मिनी ब्लॉग में स्वागत अइ। और आइ जे मिनी ब्लॉग छै, हम सब कम्बल वितरण के लेल सखी बहिनपा के टीम के तरफ से जा रहल छी। और नहा लेने छी हम, अब बस तैयार है। और सवेरे से शूट नहीं कऽ पेलहुँ, बहुत ठंडा छै एतऽ अखन मधुबनीमे। और अखन टाइम जे छै से 12 बाजऽवला अइ, लेकिन बाजि चुकल अइ, लेकिन धूपके कोनो दर्शन नहि छै। लेकिन तैयो सखी बहिनपाके काज छै तऽ रुकतै नहि। और हमसब पूरा समूहके तरफसँ, मधुबनी इकाइके तरफसँ जे छै आइ कम्बल वितरण करबै। तऽ अहाँ सबके देखाबै छी केना हमर सबके कम्बल वितरण होइए। एखन तक रौदके कोनो दर्शन नहि छै। सूर्य भगवान पता नहि आइ निकलथिन कि नहि, एहन मौसम भेल अछि पूरा। हम भऽ गेल छी आब एकदम तैयार, अब निकलब। लेटो भऽ गेलै, 12:30 एते बाजि गेलै, लेकिन ई घर पर छथिन आ ड्रॉप कऽ देता जल्दी जल्दी। अहाँ सबके पूरा देखाबै छी केना कम्बल वितरण हेतै, कतऽ हेतै, से सब सब। ओना हमर सबके गौशाला चौक पर जे डौरी छै मधुबनीमे, ओतऽके प्लानिंग छै कम्बल वितरण करऽके। तऽ अहाँ सबके पूरा ओतऽ केना की करै छियै हमसब, से सब पूरा देखाबै छी। आओर अहाँ सब बनल रहब, लास्ट तक देखब। आओर केहन लागल हमर मिनी ब्लॉग बतायब, ताकि रोज अहाँ सबके रेगुलर अपडेट करब। ठीक छै, फॉलो करू। घरसँ बाहर निकलि गेल छी और देखियौ। और पहुना राम के हम गर्व। और एखन जे छै से हम एतऽसँ बाइक पर बैस कऽ निकलि गेलहुँ हेँ जल्दी जल्दी। और एखन झिझिया बिसरि गेल रही, तऽ ओ झिझिया लऽ कऽ जा रहल छी सेहो हमरा साथमे। एखन झिझिया अछि और जल्दी जल्दी जाइ छी, कियाकि बहुत लेट भऽ रहल अइ। ताहि बाइकसँ जा रहल छी, फटाफट पहुँचब। पासमे छै हमरा सबके डौरी, शॉर्टकट रास्ता। और जा रहल छी जतऽ हमर सबके कम्बल वितरण अइ। देखियौ, ओतऽ स्कूल पड़ै छै, बीचमे स्कूल बाटे। ई छोड़ि देलथि, उतारि कऽ हमरा गेलथि। और हम शॉर्टकट रास्ता लेलहुँ हेँ, बहुत लेट भऽ गेलै हमरा ओहि दुआरे। ठीक छै। ई डौरीके मंदिर अछि और एतऽ माता रानीके दर्शनके साथमे हमसब अब कनि किछु गोटे आओर बाँकी छथिन, हुनकर सबके इन्तजार कऽ रहल छी जे ओ सब आबि जेथिन, तकर बादमे हमसब कम्बल वितरण स्टार्ट कऽ देबै। दीदी छथिन और ई छथि वार्ड कमिश्नर एतऽके, जिनका बजेने छलियनि हमसब सुरक्षाके लेल। और एकटा सूची तैयार केलहुँ हेँ, ओहि हिसाबसँ जरूरतमन्द छथिन हुनके देल जेतनि। आओर कम्बल वितरण देखियौ, आधा हमसब कैयो लेलहुँ हेँ। आओर एहिमे 100सँ लगभग देख। ई देखू, हमर सबके मधुबनी समूहके प्रभारी छथिन जे एतऽके मधुबनीके, ओ वितरण कऽ रहल छथि। छाया दीदी, छाया मिश्रा दीदी छथिन। आओर बहुत बूढ़ छथिन, काँपै छलखिन हेँ। आओर हुनका सबके कम्बल दीदीके हाथसँ जे छै से हमसब दिया रहल छियनि। आओर देखियौ, सब नारा लगेतियै, जय सखी बहिनपा। ठीक छै। आओर एक हमहूँ किछु सहभागी भेलहुँ एहिमे, हमरो हाथसँ देलहुँ। आओर एना कऽ कऽ बहुत नीकसँ आइ हमर सबके कम्बल वितरण भऽ गेल। आओर ई एकटा बहुत छोट सन बच्चाके लऽ कऽ एकटा महिला छलखिन हेँ, तऽ हुनको चलते बियाह कऽ हमसब कहलियनि, अहाँ बैसू एतऽ, बुझाइए, एखन जे ठीक छै छै? से रुकि जाउ। आओर दीदी बढ़िआँ बच्चाके गरम देख छै कऽ ने? आब एहिसँ जाड़ कम लागत ने? चलू, ठीक छै। ई गरम छै ने? ई तऽ नहि छै, हल्लुक नहि ने छै? गरम छै ने कम्बल? चलू, ठीक। बढ़िआँ छै ने? आ ई कोन ग्रुप से देलथि है से बुझल है अहाँ सबके? हमर सबके सखी बहिनपा ग्रुप छै। हँ हँ, हुनके दिस से कम्बल अहाँ सबके देल गेल। हँ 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 हँ, महिला सबके एकटा समूह छै, ओहि तरफसँ अहाँ सबके देल गेल। हँ, खूब आशीर्वाद दियौ। हमर सबके समूह खूब बरक्कत करे, तकर खूब आशीर्वाद दियौ। आ मैथिली हेतै तहन ने विकास हेतै। हमसब मैथिली लेल काज करै छियै, मिथिला लेल। ताहि लेल अहाँ सब आशीर्वाद दियौ खूब। हँ हँ, बस बस। कार्यक्रमके समापन भऽ गेल। हमसब कम्बल वितरण कऽ लेलहुँ आओर घर जा रहल छी। देखियौ, एतऽ छलहुँ हेँ डौरी पर। की कहलियै के ट्रैफिक एकदम जान के जपाल केने है, के ट्रैफिक एकदम जान के जपाल केने है। और अखन जल्दीसँ ऑटो लेलहुँ हेँ, घर जायब। ओतऽसँ कनिके दूर छै, लेकिन ट्रैफिक तते छै ने तऽ पूरी जान के जपाल केने, एकदम जाम केने छै। वापस आबि गेल छी एखन हम घर। आब बहुत नीक रहल दिन। एकटा नया मिनी ब्लॉगके साथ फेर भेटब नया ब्लॉगमे, ताबे तक बाय बाय।